फुलमंती काकी के उम्र 55 साल भऽ गेली, लेकिन अखन तक कोनो बैंक में खाता नहीं खोललकै है। सब लोग जनधनो वाला जीरो बैलेंस में खाता खोलल, लेकिन एकरा कहलकै तऽ कहलकै नहीं, बैंक सबके कोनो ठीक नहीं है, कहाँ ने पाई लऽ कऽ भागि जाइ है, आ भागि जेतै के पछा पछा तकैत फिरतै। आ पाई के वएह सिरहन्नी में, तऽ चाउर वाला कोठी में, चार में, पौती में, इएह सब में रखै छल। लेकिन आब जे पोता पोती ओकर छटगर भेलैया तऽ गायब भऽ जाइ है पाइ। तऽ मारि जे से बजै छलै, मारि गनगनाइ छलै। बगले में घर है पुतियो, तऽ ओकर पुतोह हुए लगतै, ओ सुनि लेलकै। तऽ कहै काकी काहे की भेलै ने? तऽ कहलै एना एना बात, देखी ने पाइ जे तऽ तते सब बिला जाइ दिन कहाँ किछु होइ छलैया। मिला के दूर जाओ। हिनको कहै छनि जे चलथिन बैंक में खाता खोला लेती, खाता खोला लेती, सुनबे नहि करै छथिन। चलू हम खोला दै छियनि। फुलबंती काकी गई में आया तऽ हम आइ तक नहि गेलियै बैंक में, कोन बैंक में खाता खोलेबी, कतऽ है, केम्हर है, चलो ने हम देखबै छियै। मेने रोड में है ऑफ इंडिया बैंक। महिला पढ़ल लिखल है, बुझू ने दस्खत तऽ 2 से 3 मिनट में कऽ राखि देत। आ दस्खत करऽ वाला बात तऽ इएह आबि गेल। एहि बेर जे इलेक्शन छलैया तऽ हमरा सबके बूथ पर 7 बाजि गेलै, लेकिन वोट खसबै वाला सबके लाइन नहि खतम भेलै। आ ओहिके पछाड़ी की कारण छलै से बुझलियै? इएह दस्खत। आब अगिला महिला जे दस्खत करे तऽ पछिलकी सोचे के हम केला औंठा छाप लगायब, हमरा कोनो नहि पड़ल छी, लोक कहते एकरा नहि होइ कयल, इहो दस्खते करते। आ दस्खत करे में बेसी समय नहीं लगबे, वएह बुझे एगो महिला के 2 से 3 मिनट। हाँ तऽ चलू आब ओतऽ चलै छी। तऽ कहलकै ऑफ इंडिया बैंक में खाता खोला दै छियै। आब ई बात जे चाचा जे सेहो एनहर सुनै छलियै, तुम्हर से कहे आय ई ऑफ इंडिया बैंक कतऽ है? ई महिला के दूर जाओ तऽ खाइन का नहीं देखल छै ने, ई ऐसे मेन रोड में है, एहि कात पंजाबी बैंक है, ओहि भाग ऑफ इंडिया है। चाचा के रो ई पंजाबियो बैंक हम पहिले दिन सुनै छियै। ई महिला के ई तऽ जैसे नहीं जैसे कहसी करैत रहै छथिन, नहि देखने छथिन खान ओहिए नहि बड़का जैसे नाश्ता के दोकान हिनको देखल कए दिन तऽ ओहिठाम समोसा खाइ। ई चाचा के ओ ओहि दिया कहै छै, अच्छा ओ तऽ जैसे पंजाब नेशनल बैंक आ ओकरा सामने में बैंक ऑफ इंडिया। तू कोन भाषा में शॉर्टकट में कहि दै छह कि पंजाबी बैंक ऑफ इंडिया? हमरा ई बात सब समझ में अबैत रहैया। आब जे फुलमंती काकी के लऽ के जैसे गेलै बैंक में, आब ई जे महिला रहै जर में, एकरा जैसे दस्खते करे में स्लो रहे ने जे 2-3 मिनट लागि जाए, लेकिन बाजऽ में जुबान तो बुझो एते स्पीड रहे जे ओकरा गाड़ी में 5G के स्पीड फैल। सब सब कर्मचारी लाई उ केलकै, उ केलकै, एन्हर उन्हर केलकै, सब करवा उरवा कऽ पास करा देलकै, खाता खोलवा देलकै। लाइन में खड़ा कऽ देलकै फुलवंती का के, कहलकै कहलकै लाइन में खड़ा भऽ जाओ, एहि लाइन में पाई जमा हेतै आ खिड़की पर दऽ देत। कैशियर जे रहे पाई जमा करवला से कहलकै ये ले ये ले जल्दी लइए। आ फुलवंती काकी एन्हर उन्हर तक गई, दूर जो कतऽ चलि गेलै, हल्ला कऽ रहल ओहि महिला के, कतऽ के पत्ता भऽ गेलै तुरन्ते। तब ओ एलै, की कहै छथिन सुन न, पाइ तऽ छै जे ओना 2-3 बेर गनि लेने गाम पर, एक बेर सरिया कऽ तू गनि नहि लह, लागे देथिन ने देथिन अन्दर मे गनि लेथिन। अरे तू नहि बुझै छह, एहि घूर दऽ कऽ दऽ देबह अन्दर मे आ कहूँ कहते जे कम मे है तऽ गाल लागत देतऽ फेनो। फिर फुलवंती काकी जैसे पाइ ओहिमे देलकै, पाइ जमा करऽ वाला देलकै पुर्जा, कहलकै जाइए। आ ओहि से बढ़बे नहि करे तब है मुरियारी दऽ कऽ तके जे पाइ कतऽ धरे है। आ ओ महिला जरे जरे गेल रहे से कहे चलत ने चलत ने, भऽ गेलै वएह भऽ गेलै है। देखै छी बहरे मे पाइ रखने है, कोनो पेटियो बक्सा मे नहि रखलकै यऽ, के रखते नहि, चलत ने चलत ने। गेट पर एलै तऽ सिक्योरिटी गार्ड के देखलकै बैठल, कहे ई कथी करे है एहिठाम बंदूक लऽ कऽ? ई गार्ड है, सिक्योरिटी गार्ड है, रखबारी करे के लेल। फुलमंती कहे ओ पाई ताई जमा करे ओहि के रखबारी करना है। कहे रखबार है तऽ रखबारी करती, मोबाइल देख रहल है, मोबाइल में है, मोबाइल कहीं देखे छा कि सरिया के रखबारी करबह? करके जाइए जाइए ना, बढ़िए ना, अपना काम कीजिए ना। फुलमंती का की कहे है अपना काम कीजिए, कथी कहै छ, कथी बुझौ ना, ही ड्यूटी में सरिया के रखबारी करबह, चोर उचका कोनो ठीक कखन होते से एखने हम 5000 रुपया जमा कऽ कैलिए। आब एनाही एगो और काकी रहे जे मरला के बाद स्वर्ग में चलि गेल। तऽ स्वर्ग में गेली तऽ जैसे मारि कनबे करे मारि करबे करे, तऽ स्वर्ग के इंचार्ज रहे से आबि कऽ पूछल गए, स्वर्ग में लोग अबै लए ललायत रहैया, तू स्वर्ग में अला तऽ कनबे करै छ, की बात है? कहलकै तोरा हम नहि कहब, भगवान के डायरेक्ट बजाब तब जे जैसे हम ओकरे कहबै। ई काकी रहे से पूजा पाठ कनि करे, दान पुण्य केने रहे, तऽ वही पुण्य से जे से चलि गेलै स्वर्ग में। जे नहि कहलकै तब भगवान के खबर केलकै, भगवान अपने एलै, पूछलकै की बात है, की समस्या अहाँके, तऽ स्वर्ग में आयल छी। कि स्वर्ग में तऽ हम आयल छी, समस्या ई है कि तोरा हमरा लाबऽ से पहिले एक बेर पूछो लेबाक चाही कि नहि। आँय, कि हम स्वर्ग में नहि दुखी छी, लेकिन हमरा कानऽ के मेन कारण ई है कि हम पूजा पाठ करैत रही, बड़ नीक भक्ति भाव दान पुण्य सब चीज करै छलियै। हमरा बेटा के जे बियाह भेल से पुतोहु जे है से तू देलह से कनि मरखाइ दऽ देलह, बदमाश दऽ देलह। से एक दिन दूरे पर हमरा झोटा लिबा कऽ मारलक। एहि पर जे है से हमर पड़ोसनी है सौतीन, से देख कऽ हमरा कहै है बड पूजा पाठ करिय छल बोलू, बड जे है से दान पुण्य करै ले कुटल ने हँसि देलक। तही दिन कहलियै हमरा कथी भेलैया, हमरो से 10 सत्य तोरा हेतौ आ देख लीहे। आ ओही दिन के हम प्रतीक्षा करै छली। संजोग से एही लगन में ओकरो बेटा के बियाह भेल छलैया आ लोक सब कहलक कि ओकरो पुतोहु बोलू बड मदमाश भेलैया। लेकिन हम तऽ एहि बात के पेरा तकै छलियै कनि दिन बीततै तब ओकरा पुतोहुओ के कुछ कहबै सुनबै, ताहिके बाद जे है से ओकरो कुटाइ लगतै। ओ बात जे हम देख लेतियै तब हमरा छाती ठंडा होइत, ओहिके बाद तू लैयो अबितह तब हमरा दुख नहि होइत।